कतक दल के सुझाई छौ तोरा के एना क दै छै केना रे बिया लोग को जो पूछियो देखी त लोग की कहते कुछो न कहते लोग रे भकना बिना तोरा नीक लगे लोग के नीक लगे या नहीं लगे चलो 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 रोत लगे छ हां की कहै छै ना गाड़ी वाला के फोन नहीं करना छल फोन करना रहिए न त बड़ी नीक लगे छी ना आगे कत जाय छै देखी लगे छै के रे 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 जब नहीं भेलो अखनी टाइम काम पसंद आना का के बहरे भी केहन नीक त लगे छै लोग की कहते चैनल का सब्सक्राइब क्या दियो प्रत्येक वीडियो का कमती में लाइक क्या देबो हां कमेंट करब की बाबू हां गेट खोल ना तू गेट खोल उतर अकर मतलब से उ सब नहीं आयल छै अब किए छौ कि फोन पर फोन फोन पर फोन करी छी हेतै ओहू सब के कोनो मजबूरी हेतै खोल ना तू जा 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 हां देखै मना केना करे रे हड़बड़ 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 जान हड़बड़ न करऽ पड़ै छै त की करऽ पड़ै ककरो ककरो थाह नहीं छै चल न चल न ये काम 1 घंटा में हेतै उ 10 मिनट में करऽ पड़तै तुरंत के तुरंत एना जा लोग बुझते बुझते ता निकल या मंडप या हाथ या मंडप ई भेलो उ धर्मशाला भेलो मंदिर भेलो देवघर ए कथा हां ई देवघर भेलो ई भेलो बियाह मंडप शॉर्टकट में बला के ओकरा तुरंत जे छै से खींचा के जय भगवान अरे ई राख भीतरी राख राख ओतऽ राख रे राम खेलन रे या न रे एतऽ रे गेलिया हैं गाड़ी ओतऽ लगा देलिए भाना लगेली ओ कता लगेली पार्किंग छै ने गाड़ी पार्किंग गज नहीं कर कहाँ आयल छी त चलि एतै ने फोन करै छै जे काम हेतै 1 घंटा में बेसी चहल पहल नहीं कर चहल नहीं बियाह मंडप ई भेलो बुझली ने या त फोन करबै या चल दे चल जब जब चल दे चलू ए लड़ै छी तू केना के कते इतने इतने लड़तै कत पहिले कते कते चलिए चले चले गोपा हम चल जाते त तू लड़ते लड़ते अब वो हम बात कहियो लड़त नहीं न रहिए ते मोबाइल लाबना छी ना हां हां मोबाइल लाबना चल फोन हम ओही में रहबै फोन कर की कोनो गजबज भा गेलो कोनो बात भा गेलै फोन करिए लगा फोन लगा हे देखी फोन दे तोरा फोन लग हमरा तोरे मेल छ हम कहाँ छै से देखी फोन पर फोन करती मेजबान से कहते कहते या बुढ़वा के फोन छै देखली कहलियो न मां उठावा न घन चले लिए गेट पर छियै मंदिर हेलो मंदिर के गेट पर छियै हां हेलो हां हां मैं जनरेटर बजे छियै यौ हां बाबू हैया चल लेलु मंदिर के गेट पर छी चल लेलु राखू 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 चल लेलु ले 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 बाप रे हे देखी चल लेलु मेजबान से गाड़ी सब जमा छै अपनो रे के लेट लागि गेलो त उहे त चल चल देखी फोन मेजबान कत छै यौ चल दे मंदिर त या छै देखी ने सब देखी ने गाड़ी घोड़ा सब देखै छै मेजबान सब रुक ए छियै हां रुक बैठ जा हेतै मेजबान सब कोनो ठिन बैठल हेतै एठी मंदिर पर बजा गेला मन जा न त ले बैठ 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 छाय में बैठ त कन गेलो गोर लागला मंत्री के दिया बाबू हां की कहल को कहाँ आयल एगो हेरो वो फोन करे छै हमहू करे छै कल के जे बाबू हम पहिले पहुंच गेल छी अब आबै तब न हमहू त चाहे छै जे कोई देखऽ नहीं शॉर्टकट में खा जाए बात विस्तार भाई तो सब वएह त कारणे वएह छै फोन लगबै छै व्यस्त बतबै छै ड्रेस लगेबो कथि ने ड्रेस लगेबो एक ड्रेस पहिले घुसल जाइ छै जखनी जा लगली एतै कनिया एतै तड़ाक बेसी टाइम लेके नहीं छै पहले से लगाबतिए त नीक रहै छै पहिने से तू लगाना रह पहिने से लगाना रह हैया देख देख हम त मंदिर में ताकत बाबू गोर लागै छै बाबू आ खुश रह खुश गोर लागै छै कखनी एल गोर लाग जखनी मैया गोर लागै छै ए खूब खुश रह कखनी एल तू मेजबान नहीं एलै एल छै ने त बेगर मेजबाने गेल छै हां त मेजबान हम कहै छै शायद मंदिर में मते हल्ला करैत रहे फोन पर फोन फोन पर फोन आ कोटा कन देखै छै तोरा कथि के लेट भए गेल से कह त हमरा त गाड़ी नहीं एलै त लेट आबै पड़लै त लेट भए गेलै कमती में समय के वैल्यू देना नहीं कहैत रहिए फोन पर नहीं कहैत रहिए एल छै ने हेबे छै कोना हैया बैठल हैया ले देख हो मर बियाह करे आयल छ न हां आयल छै कि हर जोतै आयल छ तू बियाह करबै त ई हर जोतै ए कथि के तोरा कमी करना छलै ले कह त पहिले ड्रेस में आयल छ तू ई गमछी तमछी पहिर क से त यहाँ कहनो ई हर जोते वाला ड्रेस में अहाँ इतनी आबि के बैठल छै ले बहुत नीक लागै छै तोरा। यहाँ कहनो रहिए ये गाड़ी लता कपड़ा देबै लेकिन नहीं लेलिए। यहियो बैठल बैठल त हम कह त पहिले कह त पहिले इएह ड्रेस छै लड़का के। ए कुमार ले के ले न त आबि के बैठ रहलिए कहलिए कपड़ा हम चिन्हबो नै करतिए तोरा। हम कहलिए कोई गाम घर के हेतै बैठल छै तब बाबू हे काम से काम राख ले लिया बाबू किछो पहनो जाय ना बियाह मिल लेतै ना सब कुछ। हां हां ओने त बाबू सब हम रेडी कर के फिटिंग छी अहाँ के खोज अभी येल सब दे। हां हां सब कहलो न एबो बाबू तैयारी। हां तैयारी बन आप तैयारी हो आप तैयारी है त ले ले तैयारी हो जब से बैग कोना राखली हैया ओना छै कोना ओकरा छोड़ यो हरा गेलै बैग ओइ कता ले त बाबू हम जाय तैयार तब तैयार मंदिर जल्दी न मंदिरे में राख जल्दी जल्दी कल लड़ के जो टाइम हुसल जाय छौ बुझला ना रे बच्चा दाय तोरे जा जो तोरे जा जो आ बच्चो बा सुना ना ला ना के अथी जनरेटर बा। हां बाबू दुइए भाई बहन एल सकी कोई एलो छ नै के त यार तू बुझै छ दुए भाई बहन चंगना में के ठीक केल ह एक नंबर हमरो र तीनिए प्राणी एलिए एकटा पंडित के लाभ न रहिए। पंडित नहीं एला से न तरी वाला में की कहबी एहन बात त होना पंडित के तते समस्या भए गेलै। ओकरा फोन में कहना रे एत एम्बुलेंस मंगेल के ओकर बेटा ले जाके तुरंत हॉस्पिटल में भरना। दही चूड़ा खेतिए तब न उ चूड़ा दही खा ले पेट में बोकटे सोहे दांत काटे तते छेर लगे। हां बस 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 गायल पंडित जी बाबू नुए बस्तरे घिने आ देलके धोती तोती में लगले रे तब पंडित के बना निकालियो दला छोड़ा ना पंडित से की है चला ओना त आवे काल ए जुग में पंडित तन बाहर कर न गे सब 15,000 15 हां नहीं नहीं बाबू ठीक छै कोनो बात ओते बचियो जेते देखो सब कुछ लागना हम त मेजबान तैयारी है तो ओठनी तैयारीए में रहिए। गर्मी लगे लगले खोल के पंडित जी चल गेले और मन ले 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 मेजबान ठीक है कहलिए बिना पंडित के केना या बियाह हेते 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 के ने हेते मंदिर मन फेर कहलिए पंडित रहना कोनो नहीं रह मन सही छै ने मंदिर मन में कोनो बात न पंडित नहीं रहे छै तब चले छै सुदिए रहे छै ला ना मैं आगे वह सब पहले देबी पहले नौंगी देबी अथी धोती चश्मा ना चश्मा तश्मा निकाल लाना कनी सब सब पहिरे ना मैया कनी अपना से पहिरा देते ना हर हर बच्चो ले मैया पहिरा के ना त हम कनी देखै छौ ना ले ले बा बन छन जल्दी कर नीक से घुरा मारे बाप बियाह केना रोपै छौ भए गेल त भेलै ने त आब की आप कह खदी हैया ई आंख देखिए या नहीं देखिए भए गेल एना के पिनै छै आ कि कहुना के धए दै छियै तही द्वार देखै छौ बाप केना रोप बियाह के जा ए भाजा कर ले अना तोलिया ले ले ना तोलिया ले ना एकटा माला रहिए गेल ओ माला कनिया के दिया पड़तै ने माला रहि गेलै सेटा तू पीन ले ना बाप जनम बियाह केना रे कहियो एकटा के त भागैये के लाभ न रही उघारे रहबे न माला रे आ ई एकटा आप कते उघार राखबै के ले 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 और जो कुछो हमर नै छ तोहर किछो आब सुटर पिनबी गेलै उ सब कोना गेलै ज ओतऽ अथी में छै आगू हम तू जो नै आगू तू जो ना रे चल ना आगू रे कह त बाबू बियाह करै छै छै कतो दरस आ कजी छै कथी के दरस कहां देखै छै लड़की ओइ साइड बैठल हेतै न अतै से देखा लगबी लड़की का कोन में रहता चोर छियै 15 दिन पहिले से देखैत रही त नै दाइ गे हां ई ले ले दे केना के लगबै छौ ले ना काना करबी पंडित त नहिए छै त अपने से लोग देखबो नै हां ले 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 बाबू हां ले ले त आप केना करै जेबै हम त नै बुझै छी बियाह शादी वाला भाज पंडित के तते पेट झड़ा लगलै त उ राखा न पेट झड़ा लगलै न तते त कहीं से बाहर कनी मनी अपनो जान लै छी नै कोनो बात नै कोनो बात बाबू हे कथी भेल हम जाय छी ओना सीआईडी में काम घर पाकै छी बुझली हमरा त कथी भेल मैं और का आबै वाला छै नै देखै छियै त कथी भेल कथी भेल पंडित कहना रे पठा देबै ककरो आप छोड़ दे हे मेजबान हे पंडित के छोड़ दियो कहि जा गाड़ पेट झड़ा लगले जा दियो अथी कथी हेतै त अथिए भए जेतै उ काम नै कर मेजबान नै तो मैं आबै मन मंदिर पर नै पंडित रहै छै ना नै कोनो बात कना करबो त भगवान के नाम ले सही एक भाई हैया बुढ़वा छै ना माला फेरा बुढ़वा छै ना बुझै छै ना बियाह शादी वाला भाज कथी की कहै छै हम ओना देखै छियै कोई कोन छै टॉप से। हां त से एबो करते त एहि के चिन्है छै हमरा पहिले केल केले बाबू आवे वाला सब त हर तरीके के तू महे लगल पाइ त कथी लिए त ता कहै छै कुचुर चुकुर ओना में त कोई आवे वाला कोनो लेन नहीं एतै छोड़ दे कहै छै ये पंडित के आवे के हेतै त ये मैया के बियाह शादी करे न छै ने गाम घर में लोग मेजबान हमे आने बुझै छी बुढ़बो के कर लेते आ मन आबे जल्दी आबै छै बाबू या ना जल्दी कथी भेल ककरो कुछ भेल घर में नहीं सुनू कहि घर में कुछो नहीं भेलै पंडित के समस्या आइ देखलियै ने अखनिए नहि ने एलियै 1-1.5 घंटा भेलै अखरे पानि जाइ छलै निठा एक छक्का विचारै छै सब बात विचार हम कथी कहै छी बुझलियै कुछो भेलै ना त चल जाओ बुझलियै दूसरे दिन बियाह कर नहीं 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 खेप लेतै ओकर बेटो रहे खेप लेतै खेप लेतै ओकर बेटा कहलकै कथी भेलै दागे कथी भेलै मजमा नहीं कुछो नहीं कहलकै राम खेलन भैया एना ओना हेतै ना जब नॉर्मले रहतै ना तऽ बाबूके हम छोड़ि कऽ आ तुरत हम आबै छी वएह देखै छियै कहाँ कतौ आबै छै नहि एतै नहि तखनी से चुकुर बुकुर करै छै हम कहै छै कथी नहि नहि कोनो एहन बात नहि छै वएह खाली पंडिते के टेंशन की कहै छौ कनिया नहि वएह बात बात नहि बुझै छी पंडितो किछो भए जेतै तऽ ना ना भाना कर भेज देलियै बाबू पंडित को वो भए दे सही में वो एकटा अपने के बड़का वाला बात बेसी अथी करे के नहि छै फैसिलिटी करे के नहि छै बैठबा माला निकाल आप देखो माला निकाल बैठबा बैठबी ना जल्दी कर ना बैठू अरे माला निकाल ना हम यहाँ कोना से दियो निकाल कर ओम ओम भगवान भगवान विष्णु पुंडरीकाक्ष सरोहरि ओम स्वाहा बोलिए सोहा नहीं करै छै शायद बियाह में तो नहीं करै छै त हमरो ओते था नहीं छै कनी हां हमरा कनिया था छौ हां नाच में देखना रियल हार उदल में फुलवा के बियाह होइ छलो त कहै आम के लकड़ी ऊ चीज छोड़ न रे ऊ त कॉमेडी करै छलै ई लोग कॉमेडी नहीं करै छै बात नहीं जा कर जा कर ओम भगवान विष्णु पुरना आदमी छै बाबू बुझै छै जानकारी आदमी माला देख ए कहियो न वेद पढ़ै छला केना के सीख कते सिर पढ़ै छै बुढ़वा कहि पुरना खेला संस्कृत में ना ना बुढ़वा रामायण तमायण पढ़ना छै ना रामायण तमायण संस्कृत में पढ़ल लिखल लोग छै ना कते दिना भेलै बूढ़ भए गेल हिंदी नेपाली नै छै रामायण तमायण पढ़ै छै संस्कृत में पास केने छै रे तोरल के नै जनमल ले ई पाछू के जनमल रामायण तमायण चलै छै हम माला फेरा फेरी कर जल्दी कर बेसी ले उठा दे उठा ना देखि देखि कथि न लसक गेलो कल एकरा काट दे कैंची लगा कथि ला काट देतै नहीं ओइना रहे छै मेजबान टोपी में मुर्गा फूल के पकड़ ले छै मलेक उठ पिन्हाई है हां पिन्हा पिन्हा देबो हां पिन्हा त हमरा की रहना रहना बराबरी पहिरबा द न हां साली कोने बजा बियाह त हमरो के छै त नै बजे अपने सब बाबू छै त ओइ जतबे गोला छै ततबे बाबू एकरा खनी खोस देबो ससुराल ले तार माथा धोती खुल गेल ले ला खोल देबो बाप न रोकयो धोती धोती नै ने पिन्है छलियै हम कहियो नै मेजबान ओइना होइ छै नै कोनो बात ककरा गोर लग गोर लगबो न ए हां हां तोरा नै लागबो गोर तोरा नै लागबो ओ अथी लाओ त बाप मेजबान नै बुझै छै ने ओ गोर लागल करे कहियो भेल रहतियै तब ने फर्स्टे ने तोरा नै लागल भगा से ले हां नमस्कार नमस्कार जेठना से ई एपिसोड बंद रहा ओहिठना से फेर चालू भए गेल छै ताहि दुआरे अपने सब शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी दखल नहीं छोड़ब हम कह देलियै। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।